हम किरण। हम अपन चैनल मधुबनी खान पानमे अहाँ सबके बहुत बहुत स्वागत करै छी। अखन पाबनि तिहारके दिन चलि रहल अइ, तऽ हम सोचलहुँ किछु मीठा ही किया नहि बनायल जाय। तेँ अहाँ सबके साथमे हम आइ चावलके खीरके रेसिपी शेयर करऽ जा रहल छी। तऽ पहिले देख लै छी हमरा चावलके खीर बनबै लए की की सामग्री चाही। तऽ हम एहिठुना 1 कप चावल लेलहुँ, ई छोट कप छै। और ओहिके बाद हम ड्राई फ्रूट्स लेलहुँ हँ, ई काजू किशमिश बादाम छै। ई 0.75 कप चीनी अइ, 1 लीटर दूध और ई केसर छै। केसरके अगर टेस्ट अहाँके नहि पसन्द हैत तऽ अहाँ छोड़ि सकै छियै। हम एहिठुना इलायची लेलहुँ 4टा, इलायची धऽ देबै। तऽ सबसँ पहिले हम एहिठुना चावलके धो लेलहुँ 2-3 पानिसँ बढ़िआँसँ धो कऽ कनि पानि दऽ कऽ साइड कऽ कऽ राखि दै छियै। तकर बाद हम आब दूध उबालि लै छी। दूध हम कड़ाहीमे उबालि रहल छी। अहाँ ओ बर्तन लेब जकर पेंदी कनि मोट हैत, तहन बहुत बढ़िआँ ओहिमे खीर बनै छै। ई 1 लीटर दूध छै। हम ओकरा पहिले उबालि लै छी सबसँ पहिले 2 से 3 मिनट अखन ओकरा उबालबै दूधके। देखियौ, दूध उबाललियै हम, कनि दूध गाढ़ भऽ गेलैए, ताहि दुआरे 2 से 3 मिनट जरूर उबालब। तकर बाद हम दूधमे आब ई 1 चम्मच हम एहिमेसँ निकालि कऽ दूध आ केसरमे धऽ दै छियै, केसर कनि फुलि जाय आ केसरमे के कलर सेहो आबि जाय। तकर बाद हम आब एहिमे चावल धऽ देबै। चावल चूँकि फुलायल छलै, तऽ चावलके फुलेलाके बाद हम पानि निकालि देलियै बढ़िआँसँ आ चावल ओहिमे धऽ कऽ 2 से 3 मिनट चलबैत जरूर रहब, नहि तऽ नीचा चावल पकड़ि लै छै। 2 मिनट कंटिन्यू चलेलाके बाद गैसके अहाँ कम कऽ देबै आ तकर बाद छोड़ि देबै। 15 से 20 मिनट जरूर लागत चावलके पाकऽमे, चूँकि चावल फुलायल छै आधा घंटा। अहाँ बीच बीचमे दोसरो काज कऽ सकै छी, अगर आबि कऽ चलबैत रहब। 15-20 मिनटके बाद देखियौ, चावल सेहो बढ़िआँसँ सीझ गेलै आओर दूध सेहो बढ़िआँ गाढ़ भऽ गेलै। आब हम एहिमे चीनी देबै। तऽ एहिठुन हम 3 चम्मच चीनी लेलहुँ, कनि एहिठुन पैघ चीनी चम्मच है हमर। अहाँ अपन जतबे मीठ राखऽके हैत, ओहि हिसाबसँ देबै। आओर हम एहिमे ड्राई फ्रूट सेहो धऽ दै छियै। अखन 1 मिनट एकरा आओर हम अखन गैस पर रहऽ देबै। 1 मिनट पकलाके बाद हम एहिमे आब केसर धऽ दै छियै। अगर केसरके अहाँके टेस्ट नहि पसन्द हैत तऽ अहाँ नहि देबै। एहिठुमा इलायची धऽ देबै आ तकर बाद आब हम गैस बन्द कऽ दै छियै। एकरा हम सर्विंग बॉलमे निकालि लै छी। हम ई रेसिपी अहाँके केहन लागल, हमरा जरूर बतायब। पसन्द आयल हैत, हमरा चैनलके सब्सक्राइब सेहो कऽ देब। हमरा पते नहि चलैए जे हमर रेसिपी अहाँ सबके पसन्द आबैए कि नहि। अगर पसन्द अबैत हैत तऽ प्लीज लाइक आओर शेयर सेहो कऽ देब। धन्यवाद।